राधे राधे सब गोटे के। तऽ आइ हम बना रहल छी पोटैटो लॉलीपॉप। तऽ चलू देखबै छी हम केना बनबै छी। ओना फर्स्ट टाइम हम ट्राई कऽ रहल छी, लेकिन देखबै छी केना बनै छी आओर केहन बनलै से अहूँ सब देख कऽ बतायब। देखियौ तऽ हम काटि लेलहुँ हँ ई शिमला मिर्च आओर प्याज, धनिया पात, कनि लहसुन आओर बहुत कम हरा मिर्च, कियाकि बच्चा सब खेतै ने, एहि दुआरे हरा मिर्च बहुत कम नामेके लेल डालि रहल छी। आधा गो डाललियै हँ, आधा गो या छोड़ि देलियै हँ। आओर अहाँ एहिमे चाही तऽ गाजर सेहो डालि सकै छी, हरा मटर सेहो डालि सकै छी, लेकिन हम गाजर सब नहि डाललहुँ हँ कियाकि हमरा बेटीके पसन्द नहि पड़ैए। चलू आगाँ देखबै छी। आलू उबालि के छील लेलहुँ हँ, एकरा मैश कऽ लै छी बढ़िआँसँ। चलू आब देखै छियै आओर एहिमे की सब डालबै से देखाबै छी अहाँ सबके। आलू मैश भऽ चुकल यऽ। आब एहिमे हम जते चीज कऽ के रखने छलहुँ, ई प्याज, शिमला मिर्च, ई सब सब किछु हम डालि रहल छी। सब सब्जीमे ऐड कऽ देबै। गाजर, पत्ता गोभी इहो सब अहाँ डालि सकै छी, नीक लागत ज्यादा। एहिमे नमक स्वाद अनुसार आओर हल्दी पाउडर, हम ऐड कऽ रहल छी मैगीके मसाला। ई दऽ दियौ ने तऽ एकर स्वाद आओर दुगुना भऽ जायत। तऽ कनि ज्यादा छै, एहि दुआरे हम 2 टाइममे मसाला ऐड कऽ रहल छियै। आब एहिमे ई ऐड करब हम कॉर्नफ्लोर पाउडर। बस आब सबके ई देखियौ, ई कॉर्नफ्लावर पाउडर के हम घोरि लेलहुँ हँ। एहिमे कनि चिली फ्लेक्स दऽ देलियै हँ आओर ई ब्रेड के हम मिक्सीमे पीस कऽ एकर चूर्ण बना लेलहुँ हँ। आओर ई अइ अहाँके चीज, चीजके हम 4 टुकड़ामे काटि लेने छियै। चलू आब आगाँके प्रोसेस देखबै छी। आब देखियौ, ई आलू लऽ के आओर एहिमे ई हम डालि देबै कचकी। आओर ई हम पनीर अथीके चीजके टुकड़ा रखने रहियै, एकरा डालि देबै आओर एकरा मोड़ि देबै। देखियौ, देखियौ, एक और बना कऽ देखा रहल छी। पहिले छोट सनक लेबै आओर हम कटकी जे छै एना कऽ के डालि देबै, ओकर बाद चीजके टुकड़ामे डालि देबै। देखियौ, हम सब बना के तैयार कऽ लेलहुँ हँ। आब हम एकरा एहिमे डिप कऽ देबै, एक बेर मिला लै छी। नीचाँमे बैस गेलै हँ ई। देखियौ, एहिमे हम बढ़िआँसँ डिप कऽ दै छियै। आब देखियौ, एकरा हम एहिमे कोट कऽ देबै बढ़िआँसँ। देखियौ, कते सुन्दर से छना रहल छै। तऽ देखियौ, हैया ई बनि चुकल यऽ।